काकी, बाबा कतऽ छथि? बौआ 5 दिनसँ सक्के नहि लागै छनि। डाँढ़ जे छनि से तेना धेलकनि जे उठले नहि होइ छनि। की कहू, जे करथिन भगवान। की होइया यौ बाबा? बेचना छियै? हँ। की कहियो बौआ, अपने पोखरि महार पर माछ मारैत रहौं साँझमे। ओ जे छै से तोरा ढोरिया फसल, हमरा भेल जे बामी माछ छै, ओकरा हम खा गेलियै। आब ओ दलखोर मारैया तेना पेटमे जे बाबा सिरसँ लऽ कऽ पेट तक हमर फाटल जाइया। आब जे हम 2-4 दिन छियै, तू सब इंतजाम कऽ ले भोज भात के। आब कोनो बात नहि बाबा, टेंशन नहि लिअ। 2-4 गो सुइया पड़त, अपने ठीक भऽ जायत। हँ हँ, ठीक छै। आब जे छै चलो, बुझा रहल छै तुम बाबा 2-4 दिन से बेसी दिन मेहमान नहि छै तू। दवा तवा जवानी लगले।